देख लियो, अमिताभ बच्चन से मिलता जुलता पूरा हिनकर जे छै से सकल सूरत छनि। बचपन से सर पे अल्लाह का हाथ और अल्लाह रखा है अपने साथ। बाजू पे 786 का बिल्ला नंबर 20 नंबर की बीड़ी पीता हूँ, काम करता हूँ कुली का, और नाम है इकबाल। जिस पे सर पे पड़े हाथ बचे नहीं एक भी बाल, नाम है इकबाल। वाह, बहुत बढ़िया। कि लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं। मुँह देखियो, है ऑटो के भी नाम छे अमिताभ रथ, एतो लिखल छे अमिताभ रथ। मैं इकबाल हूँ, मैं विजय हूँ, मैं एंथोनी हूँ, यह तीनों नाम है मेरे। अमिताभ बच्चन जी के फैन बनलखिन हँ, हुनका में की चीज देख के हुनकर फैन बनलखिन? सबसे पहिले तऽ हमरा एक बहुत खुशी मिलल कि हिनका से साक्षात दर्शन भेल। दर्शन भेल हिनका। वो हमरा ऑफिसर पर आबि के जतऽ वीडियो बनबै छी। जी जी, नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना और अहाँ के चहिता कलाकार फोफी जी, चूनालाल और झूनालाल। देख लिअ हम सब कतऽ जा रहल छियै, एहिके बारेमे पूरा जानकारी देबै ब्लॉगमे। और देख लिअ जे गाड़ी पर में हम सब बैसल छियै, ई कोनो सामान्य गाड़ी नहि हेतै। अहाँ सबके देखऽ में जरूर लागत कि बैटरी वाला रिक्शा छै, लेकिन ई बहुत महंगा रिक्शा छै। कि ई रिक्शा अहाँके, एहि रिक्शा के बारे में पूरा बतेबै में। देख लिअ चूनालाल जी के पीछे में कुली फिल्म के अमिताभ बच्चन छै। धीरे धीरे एतऽ से अइयौ, देखियौ कुली फिल्म छै ने, कुली फिल्म छै। एहिके इम्हर जे छै से की कहै छै, एगो और फिल्म छल एहन लागल। देखियौ बच्चन धाम, यह तीनों नाम है मेरे, अल्लाह अकबर, सब देख लियौ ने पूरा, यानी कि पूरा रिक्शा पर में जे छै से खाली अमिताभ बच्चन के जे छै से फोटो लागल छै और अमिताभ रथ एकर नाम छै। हरेक फिल्म के देखै छियै, मर्द फिल्म होय, बड़े मियाँ छोटे मियाँ, ई की कहै छै, और कोन कोन फिल्म छै, ओ परवरिश सोहाग फिल्म के तऽ अन्ते नहि छै। शहंशाह, जाहिमे कहै छलै रिश्ते में तो हम तेरे बाप लगते हैं लेकिन लोग मुझे शहंशाह कहते। क्यों झूनालाल जी डायलॉग अहाँ मारि दियौ तऽ अथी शहंशाह फिल्म के मारियौ तऽ डायलॉग, रिश्ते में तो हम तेरे बाप लगते हैं। रिश्ते में हम तोरे बाप लगते हैं। अरे कल के रिश्ता में हम तोरे बाप लगते हैं, रिश्ते में तो हम तेरे बाप लगते हैं लेकिन लोग मुझे कहते हैं शहंशाह। कहे तो रिश्ते में हम तुमको बाप लगते हैं आ शहंशाह हमको कह रहा है। देख लियो ई धाक एकदम ऐसी तैसी कऽ देलखिन, अपना भाषा में डायलॉग दऽ रहल छथिन। चूनालाल जी इएह डायलॉग बजथिन, रिश्ते में हम तुम्हारा बाप लगते हैं लेकिन नाम है शहंशाह। रिश्ते रिश्ते हमरा सबके देखऽ लेल एगो अबै छलै, हम गिरलियै ओकरे देख कऽ हंसा गेलै। रिश्ते में तो हम तेरे बाप लगते हैं लेकिन लोग मुझे कहते हैं शहंशाह। शहंशाह फिल्म के डायलॉग छै, कहियो तो एक बेर आरो। रिश्ते में हम तुम्हारा बाप लगते हैं, हम तेरे बाप लगते हैं, हम तेरे बाप लगते हैं लेकिन लोग नाम मुझे कहते हैं शहंशाह, लेकिन लोग मुझे कहते हैं शहंशाह। अरे यहाँ अच्छा तऽ दर्शक बंधु ई सब डायलॉग तऽ हेबे करतै, लेकिन जे अमिताभ रथ पर में बैसल छी, ई अमिताभ रथ के मालिक से मिला रहल छी। जी हाँ, हिनकर मालिक छथिन दरभंगा के अमिताभ बच्चन। देख लिअ, सबसँ पहिले हिनका के लेल जोरदार ताली। ई भेलखिन दरभंगा के अमिताभ बच्चन, अमिताभ के नाम से फेमस छथिन पूरा दरभंगा में। और हिनकर रथ जे ई ऑटो छन, ई हिनकर नामो छै ऑटो के। इम्हर देखियो, एहि ऑटो के भी नाम छै अमिताभ रथ, दरभंगा वाले अमिताभ। जी हाँ, आइ हमरा सबके स्टूडियो पर आयल छथिन दरभंगा वाले अमिताभ। हम सब शूटिंग करै छलहुँ हन और मिलऽ के लेल एलखिन हन दरभंगा वाले अमिताभ। अमिताभ जी के फोटो, यानी अमिताभ बच्चन जी के फोटो हर जगह लागल छै। एतो लिखल छै अमिताभ रथ, मैं इकबाल हूँ, मैं विजय हूँ, मैं एंथोनी हूँ, यह तीनों नाम है मेरे। देख लियो अमिताभ बच्चन के डायलॉगो सब लिखल छै पर बे। देख लियो एतऽ डायलॉग लिखल छै, मैं आज भी फेंके हुए पैसे नहीं उठाता। बुझ लियो, हाथ में देवे तबे उठेता, नहीं तो ओना नहीं। विजय दीनानाथ चौहान पूरा नाम है मेरा। देख लियो अमिताभ बच्चन के एक एक फेमस डायलॉग लऽ के आयल छथिन। हिनका से किछु बातचीत करबै, चूनालाल झूनालाल के भी किछु अमिताभ बच्चन के डायलॉग सब सुनेता। सबसँ पहिले अहाँ सबके, अहाँके हमर सबके जे चैनल अइ ढोरबा चूनालाल कॉमेडी, ओहिमे अहाँके स्वागत अइ। अपने कनि बाहर अइयौ। देख लियौ अमिताभ बच्चन से मिलता जुलता पूरा हिनकर जे छै से हुबरू, पूरा हिनकर जे छै से सकल सूरत छनि। और जहाँ भी जाइ छथिन लोकके भीड़ लागि जाइ छै जे अमिताभ बच्चन आबि गेलै। बादमे जाकऽ पता लगै छै हिनकर हकीकतके बारेमे, तब लगै छै ओ अच्छा हिनकर नाम ई छनि। नहि तऽ अमिताभ बच्चन जकाँ दाढ़ी, मुँह, कान, उएह डॉट डॉट वाला चश्मा, दूगो डॉट ओहिमे छै, ओ चश्मा एकदम बिल्कुल एकदम जे छै से जबरदस्त हिनकर। तऽ सर अपन परिचय सबसँ पहिले दियौ। सबसे पहले जितने भी दर्शक हैं उनको मेरा नमस्कार। हमर नाम भेल महेश चंद्र शाह। घर भेल चूना भट्टी, वार्ड नंबर 14, एतऽ दरभंगाके स्थायी निवासी छी। और कते खुशी के बात छै कि आइ अमिताभ बच्चन जी मैथिली में बात कऽ रहल छथिन। आइ तक अहाँ अमिताभ बच्चन के हिंदी में बात करैत भोजपुरी फिल्म में देखने हेबन, लेकिन आइ मैथिली में अमिताभ बच्चन बात कऽ रहल छथिन और गर्व के बात छै कि अपनो मिथिला में अमिताभ बच्चन जी आबि गेलखिन। चलू, तऽ अहाँके तऽ लोक सब देखैत हेथिन तऽ भीड़ लागि जाइत हेतै कि अमिताभ बच्चन जी। हँ, भीड़ तऽ लगै छै, लेकिन ओहिमे सब तरहके लोग होइ छै ने। जी। कोइ पसन्दर आयल, अहाँके सेल्फी लेब, अहाँ सेल्फी देबै तखने अहाँके गाड़ीमे बैसब। हम कहलियै चलो भाइ, सेल्फिए ने लेथिन, लऽ लेब सेल्फी। लोग उतरलक गाड़ी से, फोटो खिंचेलक। यानी हिनकर कहक मतलब छै पैसेंजर गाड़ी में बैसै छै, एगो सेल्फी घिचेलक, ओहिके बाद चलि दै छथिन। लेकिन ई अमिताभ बच्चन जी के अपन भी एगो जिंदगी के कहानी छन। अमिताभ बच्चन के फैन छथिन हर कोई, हर आदमी केकरो ने केकरो फैन रहै छै, कोई अक्षय कुमार के, कोई शाहरुख खान के, कोई अमिताभ बच्चन के। तऽ ई अमिताभ बच्चन जी के फैन छथिन और हुनके जकाँ हूबहू अपन चेहरा बनेने छथिन। चूनालाल और झूनालाल हिनकर रथ पर में बैसल छथिन। आउ अहूँ, अहूँ कनि ओहि बीच में बैस जाउ। आउ अहूँ कनि पैसेंजर के साथ में बैस कऽ कनि बतिया लियौ। बैस जाउ अहाँ एतऽ। अमिताभ रथ पर में आइ अमिताभ बच्चन जी खुद छथिन और चूनालाल, झूनालाल और फोफी सफर कऽ रहल यऽ। एहिमे अहाँ सब बैसलियै हन, किराया दऽ कऽ जेबै। सबसँ पहिले फोफी जी सवाल जवाब करता अमिताभ बच्चन जी सँ। किछु हिनका मन में उपजि रहलै हन, कैमरा फोकस करियौ। चलियौ, आइयौ। हाँ। चलियौ, अमिताभ बच्चन जी सँ की सवाल अहाँ पूछऽ चाहै छियै? हम की हिनका से पुछियन? तैयो अहाँके मनमे अजीब ख्याल आबैत हैत कि आइ अमिताभ बच्चनके बगलमे छियै। हिनका बगलमे बैसऽके लेल बहुत सारा आदमी सपना देखै छै, लेकिन जलसा हुनकर जे छै से बंगलो परमे जाइ छै मुम्बईमे, लेकिन आइ अहाँ हुनका साक्षात बगलमे छियै। मनमे तऽ किछु ख्याल हैत, आइ अमिताभ बच्चनके साथ सफर कऽ रहल छी। पीछे देख लियौ, हरेक फिल्म के एहिमे जे छै से फोटो लगल छै, छै ने? देख लियौ, सब फिल्म छै हिनकर, कुली फिल्म। सर, कोनो फिल्म जेना अमिताभ बच्चन के अहाँ सबसँ बड़ा फैन छियै, तऽ अमिताभ बच्चन के फेमस डायलॉगो सब अहाँ पास में रंग बिरंग के हेतै? आ नहि, मतलब अमिताभ बच्चन जी के फैन केना कनि के अमिताभ बनलखिन? बच्चन वाला डायलॉग सब अपने दऽ दियौ, जे अमिताभ बच्चन के रथ जे छै ई, आ ई अमिताभ रथ पर में सवार अमिताभ बच्चन छथिन। कनि डायलॉग अपने अमिताभ बच्चन वाला एगो दूगो सुना दियौ कनि ठाढ़ भऽ कऽ। अमिताभ बच्चन देख लियौ, आइ खुद डायलॉग सुनेता अपन। मैथिली में बाजू? नहीं नहीं, हिंदी, हिंदी में बाजू। हिंदी में, हिंदी में। हुनके हुनकर अमिताभ बच्चन के तरफ। उनके तरफ। रिश्ते में तो हम सबके बाप होते हैं, नाम है शहनशाह। बचपन से सर पे अल्लाह का हाथ और अल्लाह रखा है अपने साथ। बाजू पे 786 का बिल्ला नंबर 20 नंबर की बीड़ी पीता हूँ, काम करता हूँ कुली का और नाम है इकबाल। जिस पे सर पे पड़े हाथ, बचे न एक भी बाल, नाम है इकबाल। वाह, बहुत बढ़िया। देख लियो, अमिताभ बच्चन के डायलॉग बाजि रहल छथिन इकबाल। कोन फिल्म छलै ओ? कुली। कुली फिल्म के डायलॉग बाजि रहल छथिन और अमिताभ बच्चन जी छथिन और अमिताभ बच्चन के एक एक फेमस डायलॉग हिनका याद छनि। और अखन ई चूनालाल झूनालाल जी से मिले ले, झूनालाल आब सवाल करथिन। कनि झूनालाल जी एतऽ ठाढ़ भऽ जइयौ। अमिताभ बच्चन जी से सवाल जवाब अहाँके की यऽ? ई तऽ अपने पेंट टी-शर्ट सब मारि रहल छै, बुझाइया डर लगैया अहाँके की? ऐं? प्रथम बेर भेंट भेलै तऽ तखने। अच्छा, यानी हिनका कहनाम छै प्रथम अपने के एतऽ अइयौ ने, साक्षात एतऽ अइयौ और आगे कनि। पहिला बेर भेंट भेल छै, कनि डराइ छियै, लेकिन अहाँके डराइ के नहि छै, अहाँके हर सवाल के जवाब देत। किछु मन मे यऽ हिनका देख कऽ सवाल? मन मे की रहतै हमरा सवाल? तैयो अहाँके अमिताभ बच्चन के किछो फिल्म नहि बाजियौ। अमिताभ बच्चन के फिल्म अहाँ देखै छियै ने? देखै छलियै, आब एते याद रहै छै। आइयो हुनकर कते फिल्म छै, तऽ ओहिमे देखने हेबै ने फिल्म एकोटा सब? फिल्म के कुछो याद नहीं है आँय? अच्छा, अपने अमिताभ बच्चन से कहियो मिललिए? हाँ, मिलऽ के कोशिश केलियै? कोशिश केलहुँ रहा पर फ्लॉप भऽ गेलहुँ। केना कोशिश केना केलियै? कोशिश एना केलहुँ कि पानके दोकान रहै हमरा स्टेशन पर, ओतऽ लोग बराबर ताना मारे, कैसे फैन छियै अहाँ, अखन तक अहाँ अमिताभ बच्चनसँ नहि मिललियै। चिर भऽ गेल हमरा। ओ रातके फोनसँ बात केलहुँ दोस्तसँ कि हमरा 5000 रुपैआ दे ताकि हम अमिताभ बच्चनसँ जाके मिलके आउ। घर पे केकरो बजलियै नहि, सीधे अपन बचपनके याद समेटली बैगमे। आओर पोस्टर जे बनेले रहियै अमिताभ बच्चनके लेल ओ लेलहुँ, चल देलहुँ कुर्ला पकड़ै लए। मतलब मुंबई के रास्ता? हाँ। मुंबई गेलियै? हाँ। अमिताभ बच्चन जी से मिलऽ के लेल घर पर में, घर से अहाँ कहि कऽ गेल रहियै कि बिना कहले? हेते चल देलियै। चलि देलियै अहाँ? हाँ। हूँ। तऽ ओतऽ गेली तऽ ओतऽ तऽ भीड़ भाड़ रहै छै, जनरल बोगीमे टिकट लेलहुँ, ओतऽ जे है बैग फेंक करके ट्रेनमे सीट छेकलहुँ। आब सोचलियै इएह बरसातके टाइम रहै, तै पानि बरसै छलै। ऐसे सीट फिसा फिसली वाला दौड़ रहे। हूँ हूँ बहुत मुश्किल से सीट छेकलहुँ आ ओ पोस्टर लऽ करके चढ़ली पेंटिंग ओहिमे। ताहिमे धक्का धुक्कीमे गिर गेलहुँ ओतऽसँ, पौधा छूटि गेल हमर। पौधा छुटलै छूटि तऽ गेल। तऽ ये चोट लागि छनकि गेल। छनकि गेलै, यानी पैर फ्रैक्चर भऽ गेल? हाँ। ओहो, आ मुंबई नहि जा सकलियै? नहि, सारा हमर देख लियौ, जितना बचपन के पेंटिंग वेंटिंग सब खत्म। अमिताभ बच्चन जी के जते पेंटिंग बने छलै सब रहि गेलै बैग में। सब सब बचपन के जितना यादें रहे सब खत्म, सब चल गेल ट्रेन में। यानी अहाँ एते छूटि गेलियै आ बेकुरला पहुँच गेलियै ओतऽ, सएह नहि भेलै? अब हम अपना पैर देखू, पेंटिंग देखू कि हम बैग देखी? एनाहिते एगो शाहरुख खान के फैन छलखिन हन आयल, और हमसब कहलियै आइयो अहाँ शाहरुख खान से कहियो मिललियै? तऽ कहलकै बिजली विभागमे कए बेर फोन मिलेलियै, ओ बाते नहि करेलकै। कहलियै यौ सरकार, बिजली विभागमे थोड़े शाहरुख खान रहै छथिन, ओ तऽ मुम्बईमे रहै छथिन ने। तऽ कहलकै नहि, शाहरुख ओ ओ शाहरुख खान हीरो तऽ हँ। कहलकै नहि, शाहरुख नाम छै ओ जेई के, ओकरा हम कहलियै नहि नहि, जेई के नहि, शाहरुख खानसँ अहाँ मिलल छियै कि नहि मिलल छियै? तऽ होइ छै हर आदमी, की कहलहुँ, सब गोटे केकरो ने केकरो फैन रहै छथिन, कोइ अक्षय कुमार के, कोइ अमरीश पुरी के, कोइ मिथुन चक्रवर्ती के, कोइ अमिताभ बच्चन के। तऽ ई अमिताभ बच्चन के फैन फॉलोवर छथिन आओर हुनके जकाँ हूबरू चेहरा बनेने छथिन, आओर आइ हमर सबके स्टूडियो पर एला हन। हिनकर बहुत बहुत स्वागत अइ एहि स्टूडियो पर मे। तऽ अहाँ अमिताभ बच्चन जकाँ तऽ हूबरू चेहरा बनेलियै, लेकिन अखन तक आवाज नहि बना पेलियै हन, तऽ ओ ओहोके कोशिश करियौ जे आवाजो बनि जाय। ठीक है, ठीक है, वो भऽ जेतै, कोशिश कयला से वो भऽ जेतै। देखियौ, टोनो बदले अमिते बच्चन के, मुझे पहचानो मैं हूँ कौन। चलू, मुझे पहचानो मैं हूँ कौन, डॉन फिल्म के गाना चललै अखन, तऽ हिनकर रिंग टोन में भी छै। ओ कहलहुँ घर में जे जेना अरिया टोकना बर्तन छै, ओहो पर पोस्टर साटल छै की नहि? फिलहाल ओहि सबमे तऽ नहि अछि। ओ घरे जेना छुटल। आइ काल्हि के लोक सब टेटू बना लै छै। हँ, आब तऽ छै ने टूटू। हौआ देखियौ, टूटू छै एतऽ, एकरा लियौ तऽ देखियौ कथी लिखल छै टेटू के, पूरा फोटो लिअ। A M I T A B H, Amitabh. वाह, ई अहाँके नाम या कि हुनकर अमिताभ बच्चन के नामसँ? इएह अमिताभ फेर बच्चन फेर के। बाजा बजल, उठाउ। हेलो। देख लियौ, आइ अमिताभ बच्चन जी साक्षात छथिन। अहूँ सबके आश्चर्य लगैत हेलो। हैत, हमरा तऽ तेहन आश्चर्य लागल कि बुझू जे तेना धरफड़ा के उठलहुँ कि टांग टूटि गेल जे अमिताभ बच्चन जी एतऽ केना आबि गेल। अरे देखै चुनालाल जी छी। कही तऽ ऑफिस पे हैं। देख लियौ, डायरेक्ट फोन आबि रहल छै हिनका। चुनालाल जी, अहाँ आब ठाढ़ भऽ जइयौ, ठाढ़ भऽ जइयौ। आब अहाँसँ सवाल जवाब हेतै, ठाढ़ भऽ बाद जइयौ में अहाँ बात कनि। करते हैं। अखन अमिताभ रथ पर सफर कऽ रहला हन चुनालाल, झुनालाल और फोपी। पैसा दऽ कऽ अहाँ सब जेबै, उतरबै नहि। अच्छा अच्छा, पैसा दऽ तऽ अहाँ चुनालाल, हिनका अमिताभ बच्चन जी सँ किछु सवाल जवाब? सवाल जवाब? हँ, किछु मनमे अइ कोनो बात जे पूछऽ के? देखियौ, सबसे पहिले तऽ हमरा एक बहुत खुशी मिलल कि हिनका से साक्षात दर्शन भेल। दर्शन भेल। ओहो हमरा ऑफिसर पर आबि के, जतऽ वीडियो बनबै छी। जी जी। तऽ हम इएह कहै लए चाहबै कि अहाँ जेना कि अमिताभ बच्चनके फैन छी, तऽ ओकर आवाज कनि बनाके बाजियो लै छियै कि नहि? नहि, एखन तऽ नहि बजलहुँ हँ, कोशिश करबै तऽ भऽ जेतै। और एगो चीज, मतलब अमिताभ बच्चन जी के फैन बनलखिन हँ, हुनका में की चीज देख के हुनकर फैन बनलखिन? बुझियौ आब ई चीज, आब अहाँके फैन बहुत सारा लेडीज छै। हँ, तऽ होइ ने अहूँके कोई चीज किछु हुनकर चीज- पसंद आबै छनि तब ने बनै छै। हँ, तऽ की चीज हुनका में देखली जे अपने फैन बनि गेलियै हुनकर? बचपन में हुनका वीडियो देखले रहियै दीवार। दीवार फिल्म, दीवार फिल्म देखलखिन। तऽ दीवार में के एगो और हीरो के छलखिन हन? शशि कपूर। शशि कपूर, देख लियौ। तो दीवार फिल्म देखलियै तऽ ओहि टाइममे हम अब तक एतेटा रहियै, तऽ देखलहुँ ओहिमे एकटा डायलॉग जे बचपनके सीन रहै अमिताभ बच्चन जीके, ओ भाइके पढ़बैके लेल घरके स्थिति रहै खराब, माय जैसे गिट्टी बालू ढोए, गिलावा ढोए बाल बच्चाके पोसे पालैके लेल। हुनकर पप्पा तऽ गायब भऽ गेल रहै। उनका जो है ऊपर लग गेल रहे कि ये इंजीनियर बाबू चोर हैं, यही सब यानी तो- बचपन में हुनकर फिल्म दीवार देखलियै तखने से अहाँके दिल लगी लागि हाँ, तो ओहिमे डायलॉग छल कि ये, मैं आज भी फेंके हुए पैसे नहीं उठाता हूँ। अच्छा। दीवारे फिल्म के डायलॉग। हाँ, हाँ। मैं आज भी फेंके हुए पैसे नहीं उठाता हूँ। सर जी, मैंने आपके बूट पॉलिश की है, पैसे आप उठा करके दो। ये पैसे जो फेंक करके दे रहे हो, मैं आज भी फेंके हुए पैसे, मैं फेंके हुए पैसे नहीं उठाता। जी। आप पैसे उठा करके हमको दो। हाँ। ये थोड़ा रॉयल्टी की छोटा बच्चा और इस तरह से डायलॉग दे रहे हैं तो थोड़ा बहुत देख लियो, एक डायलॉग हिनका एते प्रभावित केलखिन कि अमिताभ बच्चन जकाँ ई हु बलू हुनका ही अथी पर चल मार्ग पर चलऽ लगलखिन, कथन पर चलऽ लगलखिन और अमिताभ बच्चन जी के फैन भऽ कऽ अमिताभ रथ लॉन्च केलखिन। आ एहि पर मे पूरा जे छै से हिनके अमिताभ फैन देख लियो लागल छै, हिनके पोस्टर लगल छै, हरेक फिल्म के लगल छै। ई पहिले बचपन में हमसब अखबार में से काटि लै छलियै एना जी, जी, आ केबाड़ पर साटि दै छलियै हन। अहाँ एक पूरा रथे रुपैया पर 1 रुपैया में पूरा पेज दै छलै। पेज दै छलै हन, देख लियौ इहो सब 5 छथिन। पैसे और हमसब अखन खरीदै ई छलियै। केना अहाँ साटि लेलियै, ई केना बनवा लेलियै एतबा छोट छोट अमिताभ बच्चन? ई वाला कंपनी में काज केलियै ना, फ्लेक्स वाला में, तो तक एक्सपीरियंस है। ओ एक्सपीरियंस ये तो फ्लेक्सो वाला सोचैत हेतै जे भरि दिन ई अपने अमिताभ बच्चन जी के फ्लेक्स निकालै छथिन। दरभंगा के रहऽ वाला छथिन ई और शुरुआती में ई दोकान सब खोललखिन, ओतऽ जाकऽ कामयाबी नहि मिललै। बाद में जाकऽ अपन जे छै से ई देख लिअ, इलेक्ट्रॉनिक ई गाड़ी जे छै से निकाललखिन बैटरी वाला और इएह चला कऽ अखन जीवन यापन करै छथिन। घर में मतलब कनिया सब खिसियाइ नहि यऽ कि हीरो पंती जकाँ करै छथिन? ना, ऐसा कोई बात नहीं है। बच्चा सब मतलब आइ काल्हि के धिया पुता सब रहै छै कनि खीजल जे हमर बाबू हीरो बनि गेल। ओहि टाइम में जे है हमर फिनिशिंग और जो ऐसे मेंटेनेंस दौड़ देहात में शादी रहे तै- कनिया नहि ने खिसियाइ अहाँके एहि सबके लेल? खलवाड़ा ससुराल भेल हमर। ओ। तऽ दौड़ देहात में शादी भेल तऽ ओतऽ गाँव में जब शादी में गेल रहियै, बारात ओतऽ से निकलल हमरा यहाँ से, तऽ ओतऽ जे गेलियै तऽ लोक सब कहै कि भाई लड़का तऽ नचनिया लगैया देखे में, ओ नाच उच में काज करैया। हमर सार जब अरे सार तू ज्यादा जनै छी। हमर सार जी हमर ससुर जिया जी जे सो हीरो हैं, अमिताभ बच्चन जी के फैन है। देख उन्हीं लियौ, के यानी जैसा कि बाल हिनकर रखे बियाहो हुए में हैं। पूरा हल्ला भऽ गेलै जे अमिताभ बच्चन से बियाह भऽ रहल छै की यौ? ई नाटक में काम नहीं करते हैं, ये अमिताभ बच्चन जी के फैन है। तऽ ई इसीलिए कहू उन्हीं जे के जैसा बाल जीवन रखे यापन हुए हैं। अखन केना चलै छै? इएह सब जे पाइ कमाइ छियै उएह से अखन जीवन यापन? कोनो मतलब आओर अथी नहि छै अहाँके? साइड में। आगे भविष्य में की सोचलियै हन, की करबाक छै? अभी इएह मतलब रथ अमिताभ रथ चलबऽ के छै कि कोनो आओर रथ एक्सप्रेस चलबऽ के छै? आगे के लेल नहीं सोचलियै अखन। अच्छा, आगाँ के लेल नहि सोचलियै हन। मैथिलीमे जेना हमसब जे बनबै छियै कॉमेडी, अगर ओहि सबमे अगर अहाँ काज करै छियै तऽ अहाँके केहन रहतै? ठीके रहतै। हिनका सबके वीडियो अहाँ देखलियै कहियो कि नहि देखलियै? देखलियै। देखलियै, केहन लागल अहाँके जे अपना मिथिलाञ्चलमे मैथिलीमे लोक काम कऽ रहल नीक यऽ? लागल, तेँ ने आज सम्पर्क केलहुँ। तब दऽ कऽ देख लियौ, मैथिली वीडियोके बहुत हिनकर प्रभावित केलकनि आओर उएह प्रभावसँ आइ मिलऽ लए एलखिन हन आओर हिनको इच्छा छनि जे हमहूँ हमरो कतहु एक नीक प्लेटफॉर्म मिलए जतऽसँ हम अपन जीवनके जीवन यापन कऽ पाबी। हर आदमीके किछु ने किछु सपना होइ छै, आगे बढ़ऽके लेल हर आदमी एक सपना देखै छै। इहो अपना भरि बहुत प्रयास केलखिन, अमिताभ बच्चन तक नहि पहुँच पेलखिन, लेकिन हुनकर मे हुनका देख कऽ एतेक ज्यादा दीवानगी छनि हिनका ऊपर कि अखनो भी हुनके जकाँ हूबहू चेहरा बनाबै छथिन, हुनके आवाज बनाबऽके कोशिश करै छथिन आओर अपन परिवारके साथ जीवन यापन करै छथिन। तऽ अहाँ अगर एहिमे काम करबै, अगर मानि लिअ अगर अहाँके ई चुनालाल ई बेटा भेलै, ई एगो लड़की साथे बौआ रहलै हन घुमि, इहो टेस्ट लए लै छियै आओर अहाँ सब जरूर कमेंटमे लिखब कि केहन हिनकर एक्टिंग लागल आओर अमिताभ बच्चन जीके आओर एक्टिंग अगर बढ़िआँ रहतै तऽ हिनका जरूर अपना टीममे शामिल करल जेतै आओर हिनको भी साथमे लऽ कऽ वीडियो बनायल जेतै। तऽ अपने जे छै से एगो छोटा सा कॉन्सेप्ट परमे एकरा कनी देरके लेल बंद कऽ देल जाय। ई जे यंत्र जे छै से यंत्र बड़ा जे छै से एकदम वॉल्यूम तंत्र खराब कऽ दै छै। तऽ ई अहाँके बेटा भेला आओर ई लड़की साथे घुमि रहलै हन, पढ़ाइ लिखाइ नहि कऽ रहल छै, अहाँ खर्चा करै छी, अहाँ पिताजी भेलियै तऽ अहाँके दबारऽके यऽ। ठीक छै, अहाँ फूफी जी एतऽ बैस रहू आ ई कनि जे छै से डायलॉग जे छै कनि बजबै ताकि ऑडियंसके भी पता लगै कि हिनका अन्दर की टैलेंट छै आओर फेर जरूर विचार बनायल जेतै, अपनेके जरूर राखल जेतै टीममे। एकरा डाँटऽके छै, अहाँ पकड़ि लेलियै। अरौ तोरीके रे चुनालाल, तों रे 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 तोरा पढ़ै लेल स्कूल भेजने छलियौ, तू एतऽ छौड़ी साथे घुमै छेँ? आँय, कते मेहनतसँ हम कमा खटा कऽ 2 रुपया उपार्जन करै छी जे तू पढ़ि लिख कऽ नाम करबे रोशन आ तू छौड़ी साथे घुमै छे रौ। कनि बजियौ तऽ कनि मैथिलीमे बजियौ जे सुन्दर लगै कनि। चलू। पूरा खुलि कऽ, खुलि कऽ। ओन्ने नहि ताकीके, आब अपना मूडमे। देखियौ, जीवनमे किछु करऽके लेल किछु ने, जीवनमे किछु ने किछु तऽ करऽके छै आ करऽके लेल शरम लाज सब हटाबऽ पड़तै। अहाँ ओनाहितो फेमस आदमी छियै, दरभंगा, दरभंगा वाले अमिताभ, अमिताभ बच्चन जी तऽ सामान्य हेथिन ने। हिनका चुनालाल नाम ई से- चुनालाल जी के अहाँ दबाइ रहल छी, अहाँके बेटा छथिन, ई आवारा निकलि गेलै। हिनका नाम लेके बजबै। अहाँ बेटा के केना घर में करैत, एकदम रियलिटी आउ। आइ रहो, ये तोरा भेजलिए पढ़ेला, तू पढ़ेला अयले कि तू रोमांस करेला अयले? बाबू, तू लड़की लड़के घुमल छै। जिंदगी में रोमांसो करनाइ बहुत जरूरी छै बाबू। रे रे, तोरा लेके कितना सपना देखले रहे रे। रे, मेहनत मजदूरी कऽ के दिन रात एक कऽ के तोरा पढ़बै छियौ आ तू ओतऽ लड़की ले करके घुमै छै, रोमांस करै छै, शरम नहि लगै छौ तोरा? एहिमे शरमाय वाला कोन बात छै बाबू? केहन बात करै छह? आइ नहि काल्हि तऽ तू हमरा बियाह करेबे करबह कोनो लड़की से। ओहिसँ बढ़िआँ एखनते से एकरा से प्यार मोहब्बत करै छियै आ बियाह एकरे साथे कऽ लेबै। अपन बाबूजी के मान सम्मान सब मिट्टी में मिलावे के काज कऽ रहल छै तू। एह, कोनो मान सम्मान मिट्टी में नहि मिलतौ। कथी लए मिलते हो? हम गरीब भले छी, इज्जतदार छी। इज्जत है हमरा पास, पाइ कौड़ी नहीं है लेकिन इज्जत है। की ये इज्जत उछाला उछालै छै हमर तू? कहाँ उछालै छियै? ई लोग की कहतै? लोग देखते तऽ की सोचते हमरा बारे में? अरे, कुछ नहि सोचते लोक। इएह कहते, फला मांगे बेटा नाम रोशन केलकै हवे बियाह कऽ के लिए। बुझलह? पूरा समाज में नाक कटि जायत हमर। नहि नाक कटता। नाक कटतै तऽ ओकरा हम चिप्पी साटि देबै। देखियौ, ई प्रयास केलखिन, पहिला बेर छै आओर पहिला बेर कोनो भी केकरो भी होइ छै, बजऽमे कनि अथी होइ हेलो। छथिन। ओनाहितो ई शहरमे रहै छथिन आओर हँ, हँ, मैथिली हँ, ओहि बजऽमे शूटिंगमे कनि हिचकिचाइ जी। छथिन, लेकिन तैयो बहुत बजैके प्रयास केलखिन। आओर कहै छै जे धीरे धीरे कोनो भी आदमीमे सुधार होइ छै। अगर ई रहथिन एहि टीममे तऽ हिनका सबके देख कऽ हिनकोमे बहुत ज्यादा मतलब एतन। आओर तऽ अहाँ सब की चाहै छी, हिनका टीममे राखल जाउ आओर चुनालाल जी सबके साथ काम करायल जाउ कि नहि? अहाँ सब जरूर कमेंटमे बतायब। जी। हमर सबके हमेशा प्रयास रहैए कि जे भी अगर जिनका अन्दर प्रतिभा छनि आओर जे व्यक्ति अगर एतऽ ओतऽ कतहु भटकि रहल छथिन, हुनका एक जगह जरूर मिलबाक चाही। आओर पूरा मनसँ हम हिनका सपोर्ट करै छियनि, हम पूरा कलाकार, आओर चाहै छियै कि हमरा सबके टीममे काम करथिन। तऽ दर्शक बन्धु, पूरा जे हिनकर वीडियो अइ, हमसब बना कऽ अहाँ सबके बीचमे देलहुँ हन। अहाँ सब जरूर कमेंटके माध्यमसँ लिखब। आओर भी अगर कोनो तरहके जानकारी, अगर हिनका बारेमे आओर प्रश्न जानकारी मिलैए या कोनो वीडियो, तऽ फेर अहाँ सबके इएह चैनल पर देखऽके मिलत। तब तकके लेल हमरा सबके जायके आज्ञा दिअ। जय मिथिला, जय मैथिली।